प्रणाम, हम सविता। नमस्ते सब गोटे के। मैथिली मचान पटना में लागि चुकल अछि आर हमसब प्रतीक्षा में छी। 2 बजे आइ जे छै से उद्घाटन हेतै, लेकिन एकटा बहुत क्यूरियस केस जे छै से हमरा सबके सामने उपस्थित भऽ गेला। अमित यादव जी छथि हमरा सब संगे आर ओ एकटा किताब लेलखिन। हुनका किछु किछु जल्दी जेबाक छनि कतहु, तऽ हम हुनका नहि नहि कहि सकै छियनि। ओ किताब लेलखिन हँ रोमिशाके, रोमिशाके फूजल आँखिक स्वप्न जे छै से ओ लेलखिन हँ। दू शब्द हम हुनकासँ आग्रह करबनि, चूँकि ओ पहिल व्यक्ति छथिन। एखन मचानके उद्घाटन भेल नहि छै, लेकिन अमित यादव जी हमरा सबके संग छथि। अपने अपन परिचय दियौ, की लेलियै से कनि कहियौ। जी, हम फूजल आँख स्वप्न जे छै पुस्तक लेलियै यऽ। ई रोमिशा जी के पुस्तक छै। हम जे छै एकर 2-3 चैप्टर देखलियै तऽ हमरा बहुत ही अच्छा लगलै कि जे बहुत ही मार्मिक एहिमे शब्द छै। एहिमे जे छै ज्ञान के भी बात छै, आदमी के सोचे के लिए मजबूर करे छै, समाज से जुड़े बात छै और खास करके यंग यूथ जे छै, युवा, ओकरा लिए भी बहुत ही मीनिंगफुल, मोटिवेशनल भी कहल जा सकै छै एंड सामाजिक दृष्टि हर चीज के कवर केलकै। तऽ मोट जी। लेखिका सेहो अपने युवा वर्गसँ छथि। रोमिशा जे छै से एकटा युवा लेखिका छथि, तऽ हुनका लगैए जे एकटा बहुत एकटा पैघ कहल जा सकै छै वितान छनि, जाहिमे ओ खुजल आँखिसँ जे स्वप्न देखल जा रहल छै, तकरो नाम रखने छथिन। हमरा बहुत प्रसन्नता अइ अमित जे अहाँ ई मतलब बहुत गम्भीर पोथीके चुनलहुँ हेँ। ठीक छै। आर एखन एक्चुअली बहुत पैघ पैघ साहित्यकार सब आओर लोकसब आबैवला छथिन। हमसब सबगोटे जुड़ब, अथी करब। अहाँके कतहु जेबाक अछि तैँ हम अहाँके नहि रोकि रहल छी, लेकिन हमरा बहुत अहाँसँ प्रसन्नता अइ जे अहाँ एलहुँ। एखन मने पूरी तरहसँ हमरा लगैए सेट नहि भेलैए। कनिटा हम अहाँ सबके दृश्य देखा रहल छी एतऽके, लेकिन अमितके हम मने ई कहनाइ हमरा लए सम्भव नहि भेल जे एखन अथी नहि भेलैए, ई पोथी हम अहाँके नहि देब। आ सेहो पोथीमे देखियौ हुनकर सिलेक्शन, देखियौ चयन, देखियौ कतेक गम्भीर छनि से। तऽ ई बहुत हमरा लागि रहल अइ, बहुत एकटा नीक लागि रहल अइ, कियाकि पटनामे बहुत दिनसँ जे छै से हमसब सोचि रहल छलियै जे मैथिलीके सब किताब सब आबै, एकटा अथी होइ। एतऽके भाषा छै मैथिली, जी जी लेकिन मने ओहि तरहके प्रेम या ओहि तरहके अथी जे छै से कतहु ने कतहु हमरा लगैए कनि अवसान पर छै। एनामे अहाँके ई एनाइ, किताब चुननाइ, हर किताब ले बहुत नीक लागल। अमित, किछु कहऽ चाहै छी आर हमरा सबके? जी, हम रोमिशा जी के और अन्य लेखक और लेखिका के भी हम आग्रह करबै कि ऐसे ही लगातार जे छै अपन मैथिली भाषा के पुस्तक, पुस्तिका और जे छै मैगजीन्स जे भी छै पब्लिश करे के पब्लिश करथिन। छै समय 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 के। पाठक भेटथिन। राजीव वर्मा सर बढ़िआँ प्रयास कहि रहल छथि। आलोक चौधरी सेहो जुड़ल छथि। तऽ मने अहाँके लगैया जे भविष्य छै, लोकसब पढ़ै लए चाहै छथिन? जी जी, चाहै छै और बहुत ही जरूरी छै। अपन कल्चर के भी इंटैक्ट रखै के छै, मौजूद रखै के छै, बरकरार रखै के छै। एहन नहि होना चाही। हम इवन दो वैसे भी भले ही हम मुंबई में रहै छी, लेकिन दिल जब दरभंगा एयरपोर्ट पर लैंड करै छी तऽ हमरा लगै छै कि अपन पावन धरती पर एलियै। आबि गेलहुँ। जी, हम सहरसा के वासी छी, बट हमरा दिल दिल में, रग रग में जे छै मैथिली बसल छै। हँ, सहरसा कोन गाम? सहरसा बाजार में ही घर छै। अच्छा, बाजार में घर है। जी जी तऽ एहि लए के रोमिशा जी और अन्य लेखक सबके हम ई आग्रह करबै कि जे ऐसे लगातार जे छै अपन पुस्तक के जे छै विमोचन करे के छै। मचान के तरफसँ रोमिशा के आर की कहै छै अन्य तमाम लेखक के बहुत बधाई, बहुत बहुत स्नेह प्रेम हमरा सबके तरफसँ, अमित यादव जी के तरफसँ। सब जे हमर कार्यकर्ता सब देखियौ पसीना पसीना भऽ कऽ सब लगा रहल छथिन। कमल छथि, उत्पल छथि, उत्पल नाथ झा छथि। ठीक छै, सबटा तैयारी भऽ रहल छै, सजि रहल छै 2 बजेके लेल। पर सबसँ बेसी बधाई, सबसँ बेसी आभार अमितके, कियाकि मूल जे छियै ने, दू आदमी छियै अहाँ सब, एकटा लेखक आर एकटा पाठक, बीचके सब कड़ी छै। ताहि दुआरे हमरा लागि रहल अछि जे बहुत खुशी हमरा जी कड़ी के भी योगदान होइ छै। पाठक, लेखक से पाठक तक पहुंचाबै में जे छै कड़ी में बहुत योगदान होइ छै, बुझि गेलियै। अहाँ नहि रहती तऽ हमरा अभी पता नहि छै और अभी दूसरा जगह पे अवेलेबल नहि छै रिसोर्सेज। तऽ ई अहाँके बहुत बहुत धन्यवाद। Thank you, thank you so much Amit. ठीक छै, फेर भेट होइ छै।